तऽ ततेक किछु किछु पानि बुनीमे भए जाइ छै ने किछु तऽ पानि बुनीके समय आ इहो समय जे छै ने से वहाँ जे खाय खातिर जे छै बेटी सबके दुआरिपर चलि आयत जे केना सौँसे किछु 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 लगै छै ओहि पानि बुनीमे तकियो जेना लगै छै भीज कऽ सड़ि गेलै हन लगैए कि नहि भेलै वहाँ जे खाइए खातिर तऽ आबिते छै कते कालसँ खाइ छै आइ रोटियो सब नहि खतम कए देने रहबै की यौ समय आओ ए बा भोजन सब भेलै यौ भोजन तऽ भेलै यौ लेकिन ई तऽ गोंत गोबर जे यऽ एहिजन कहू तऽ नींदो हेतै यौ यौ समय हँ ए गोत गोबर दुनिया के छै यौ महाराज नहि तऽ एहिमे नींदो हेतै आँय अहाँ नहि कोनो हम बकरी पोसने छियै की दू दिना सुति कऽ देखियौ सभटा बीमारी नहि दूर भए गेल तऽ फेर कथी लऽ हौ, महाराज नहि तऽ बीमारी दूर भए एहिमे आओर बीमारी हेतै कि बीमारी दूर हेतै अहाँके से जब बुझतियै तऽ अहूँ ने भैंस पोसि लेतियै अहाँ तऽ बकरी पोसने छियै सौंसे घर खराने महकैत हैत देखियौ तऽ खरान महकै छै महकै नहि छै देखियौ तऽ ओम्हर गोबर ओम्हर गोंत ओम्हर की कहै छै जे नांगरि फेकै छै राम राम कहू तऽ सबटा कपड़ो सब खराब भए जायत बैसू आउ आउ बैसू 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 एतऽ खाना बढ़िआँ बनल रहए ने एह बहुत बढ़िआँ बनल छलै समझ हँ खायके बाद जे छै से कनि मोन छुछुआइ छै सिगरेट आर यऽ तऽ दियौ सिगरेट हम नहि रखै छियै नहि रखै छियै ना तऽ एकदम बीड़िए पियौ बीड़ी हम नहि पीबै छियै खैनी दियौ खैनी तऽ रहए लेकिन भोरमे खतम भए गेल ए वाह ई तऽ लगैए कि जेना हमरोसँ कंजूस भए गेल एहिमे कंजूसक की गप छै के हो समय हँ गर्मी बड़ छै पंखा चलाउ कनि पंखा लाइन नहि छै से नहि बुझै छियै आ बॉल बरै छै से कहै छै लाइन नहि छै आ बॉल चार्ज वाला बॉल छै तैं बरै छै चार्ज वाला छी तैं बरै हँ। छै हे यौ, तऽ ई चार्जिंग वाला बॉल छी यौ अहाँ गाँवमे रहत तखन ने बुझबै केहन बॉल छै नहि छै खरीदबै तखन ने बुझबै अहाँ हमरा गाँवमे कोनो लाइट कटैया अहाँ गाँव जकाँ जे चार्जिंग वाला बॉल लगायब हम ने से समझ नहि तहन एकरा हम एखन जे पंखामे सुता देबै तऽ रोजके रोज चलि आयत ताहि दुआरे एकरा पंखा चालुए नहि करबै ने सुतै हेतै भरि राति एकरा मच्छर कटेबै देखैत रहू ने जे काल्हिसँ अयबे नहि करतै वाहन छै समय हँ यौ मच्छरदानी लगाउ ने यौ मच्छरदानी परू चिबा कऽ फाड़ि देलकै मतलब ई कोनो बात भेलै यौ ने अहाँ पंखा चलेबै ने मच्छरदानी लगेबै आँय लाइन रहतै तहन पंखा किया नहि चलेतियै आ परू मच्छरदानी फाड़ि देलकै तऽ केना हम लगा देब अहाँके फटला मच्छरदानी की करबै यौ कमसँ कम मच्छरके तऽ बचेनाइ अछि यौ महाराज एतऽ मच्छर नहि काटी सुतू अहाँ देहमे खून छै नहिए लऽ आ कहै छै मच्छर काटतै ओ जे मच्छर काटै लेतै ओहो मच्छर बेचारा ठकाइए जेतै भाइ भन भनाइ छी अहाँ हम की भन बनाबियौ हम कहाँ कुछो भन बनाइ छी हँ अहाँ उम्हर माथा घुरि कऽ किदन किदन बड़बड़ाइ छी हम कुछो नहि बजलहुँ हँ अहाँ सुतू चुपचाप आँय यौ हँ अहूँ एतऽ सुतबै तऽ अहाँ सुतू ने एतऽ नहि सुतबै कतऽ सुतबै तऽ तीन गोरेके जगह भए जायत तीन गोटे के छियै तऽ दुइयो गोटा रहबै की आ एगो समधिन भेल बाह दिमाग तिमाग अहाँके खराब यऽ की ओ एतऽ एतऽ सुतै लए हमरा घर दुआर नहि छै की तऽ तैँ तऽ पुछलहुँ हँ सुतू अहाँ बड़ भाषण दै छियै तखनसँ तऽ आउ सुतू सुतू अहाँ आ हमरा जे मच्छर काटत तऽ हमरा नींद नहि नहि हैत मच्छर काटत हम बड़ एते काल तऽ छियै एको गो मच्छरो काटलक हन देखै छियै गमछासँ हौंकै छी मच्छरके पैरमे तऽ भोम्हरि लेलक देहमे खून छै नहि आ मच्छर काटै छै ओ मच्छर बेचारा सार ठकाइए जायत वएह समधि का सुतऽ दै छियै आ उठि कऽ चलि जायब कनिया लग सुतै लए बा एतऽ तऽ बड़ मच्छर काटत बा समय हँ ओढ़ि लिअ मुँहमे मच्छर काट भावे बड़ महकैया भाय ततेक तऽ कपड़ा लत्ता महकलै हन समधिन धोइतो धोइते नहि कपड़ा सब की ए तोरी के धोइ के सुखै लए देने रहे आबै घड़ीमे जे छै से बत्तू टांग उठा के मुति दे तब हटे ने मामा लगन से ततेक खरान महकैया कुछ कहै के ने तबे हम सुति सकै छी नहि तऽ देखै छियै ने हमर राम प्यारीके गर्दनमे गर्दन मिल कऽ हम सुति रहबै एम्हरे हम बोलिए आ हमारा देखै छी, देख लियौ, देखै छियै ने। ओ तऽ मुँह घुमा लैए उम्हरे के। मुँह घुमायल तऽ नहि, हमरा डर होइ छै। अहाँ जे छियै से कहै छै बनहुलू के चलि एलै एतऽ। हे महाराज। हँ। सुतू। हँ, गमछा हमरे राखि कऽ सुतब। नहीं, हमरे राखि दै छी सिरमामे। हँ, हमरा सुतऽ दे, ओंघी लगल यऽ, बुझलियै? हमरा 4 बजे भैंसो लए कऽ जाइके छै चरबै लए। धू भाई, ई कोन आदत अहाँके भए गेल यऽ? हँ, बड़ा अजीब आदमी छी अहाँ महाराज। आयौ, की कहब, घरमे जे सुतै छलियै ने, ओ आदत पड़ि गेल छै। आ तऽ एतऽ तऽ सम्हारि कऽ रखू आदत। बुझलियै ने, उएह नहि सम्हारल जाइ छै। नींदमे जे छै से कतहुसँ कतहु चलि गेल एना कऽ। माँ, देह पर हाथ हटा कऽ सुतल यऽ। बड़ा अजूबा आदमी छै महाराज, हमरा ताजुब लगैया। देखै छै मच्छर जे काटै छै ने। ओह दू माँ, ई क्या करै छी यौ? माँ, नहि तऽ- ओ तोरी के मच्छर छै ने यौ। कहू तऽ। मच्छर रहै तऽ हमरा गाल पर रहै तऽ अहाँ की जाइत रहए? हे तोरी के, अहाँके चुमा लै छलै, ताहि दुआरे हमरा नहि देखल गेल। ए, चुमा मच्छर चुमा लै छै? तब। स्वयं बगर बगर पोसाके इएह सब आदत छै कि? अच्छा, सुतू। आदत से खराब नहि बनल करू, बुझलियै ने? ओह, हमरा तऽ नींदे नहि हैत बेटी छौ, तते मच्छर काटैए। आब लगैए जे हमरा अपन जोगाड़ करऽ पड़त। धाके ई आब एहन समझलहुँ बाढ़ हम कहियो एबो नहि करब। हँ, लगैए आब हमरा मिल गेल जोगाड़ मच्छरसँ बचैके। कब से मच्छर केना काटैए तऽ हम अपन जोगाड़ केलहुँ सार मच्छरके। आब कनि समैधो कहै छै, जोगाड़ कए दै छियै जे हुनको देखै छियै जे गालपर मच्छर काटै छै से नहि काटतै। ई की कए रहल छी यौ? कहिमे पागल तागल भए गेल छी की? यौ, मच्छर काटै छलै ने, ओहि दुआरे कहलियै सर मच्छर तऽ आब नहि काटत, तऽ अहूँके ओहि दुआरे लगेलहुँ हँ जे आब मच्छर नहि काटत। हमरा कथी लए अहाँ देह चलबै छी? अखनिए अहाँके जे छै से मारी लाठीसँ देह देह हाथ तोड़ि कऽ राखि, बुझलियै? माथा तऽ नहि कि अखनिए अहाँके जे छै से उल्टा बान्ह बान्हि कऽ आ सीधा गाँवके विदा कए देब। नींद हराम कए देलक हन हमरा ई। हे यौ, मच्छर काटै छला। हे अलुआ काटे रहे, मच्छर काटे रहे, सुतल रहलहुँ बा सुतरा हराम कए देलहुँ हमरा। कहै छै मच्छर काटैत रहे, मच्छर काटैत रहे, मच्छर दे, मच्छर काटैत। मच्छर काटै छला तऽ हम अपन जोगाड़ हट बाहर। केलहुँ, कए देलहुँ हन। अहाँके फट आदत से लाचार भेल जाइ छै, एको पैसा अकल चीज के नामे नहि यऽ। पागल तागल छी अहाँ की? हमरा दरवाजा पर आबि कऽ के बाद नहि आब से कहि दै छी। अहाँके पागल नजर आबैए? तऽ पागल छै की छियै? हैं? देखो तऽ मुँह कान लगै छै कि परेत रहै ई। अहाँके पागल नजर आबै छै? केना बुझा जाइए अहाँके? हैं? तऽ केना कऽ अहाँके जे छै से हमर समधिन अहाँ लग रहै छै, तकर हमरा ताजुब लगैए। ओ बुझल कोनो काज ताज नहि भेटै छै तेँ अहाँ लग रहैए। ल भेटतै ने तहन ओकरा हम पटा पटका चौधरीके हम पटा दै छियै, हम की कहबै से। हे, हमरा लग रहै छै तऽ हम ओकरो देखै छियै लिपस्टिक आ पाउडर लगा। आदत से लाचार नहि बनू, कहि दै छी। मच्छर नहि काटऽ दै छी। आ हमरा दरवाजा पर आइके बाद नहि आब अहाँ। नींद हराम कए देलक हन सुतने में। ल गमछा, ओ गमछा दुनियाके महकै छै ओहिमे। सब दुनू गोरे सटि कऽ सुतब। दू मारा सुति रहियै अहाँके, हम जाइ छी बोल लग सुतै लए। बन मानू कहाँ के। हे, तऽ हमहूँ जायब। आगाँ जेबै? हँ, अहाँ बोल लग सुतै लए। दिमाग तिमाग खराब यऽ की? की हेतै? ओ समधिन को एकता के दए देबै, अहाँ बीचमे सुति रहबै, एकता हम रहब। अरे पागल बता रहे धर्म जा बजै छी अहाँ। बोले, किया नहि लए के एलियै? एहन मुँह कान बनेने रहै छियै तऽ। हे तऽ एतऽ छेबे करे तऽ ओतऽ से कथी लए आनबै यौ? अच्छा, एको पैसा अकल चीज के नामे नहि छै भाई। सुतू चुपचाप। हँ सुतू। हम नहि सुतब अहाँ लग। नहि तऽ हमहूँ नहि सुतब असगर। तऽ जागल रहू भरि राति। आँय? बैठल रहू। हँ तऽ बैठू, अहूँके बैठल बैठा रहू। जाय नहि देब अहाँ काम। अकल चीज के नामे नहि यऽ अहाँके, बुझलियै ने? हमरा दलान रहबै पाइके बाद अहाँ नहि आयब तऽ खाय खातिर हमरा घर पर चलि आयत पुतोहु हमर भरि राति जागल हैत एकरा चक्करमे भाई। हे तऽ अहाँके पुतोहु हमर बेटी नहि छियै? हँ से माथा रहता तऽ ई चेहरा नहि बनैती है। चुपचाप सुतू अहाँ। तऽ से रहता अहाँके तऽ अहाँ मच्छरदानी लगा दितियै, हमरा तऽ मच्छर काटै छलै। अहाँके बार बार कहै छै ने मच्छरदानीके वजह से जे परू चिबा गेलै। तऽ पंखा चालू करू। अखनियो तक लाइन एलै हन से देखै छियै? देखै छियै, एहिबेर लाइन बरै छै सामनेमे। चार्जर बल्ब हमरा गाँवमे सौंसे लगल छै। यौ यौ यौ, सुति रहलियै? आँय? हमर बाउ सुति रह जाय? हँ। अहाँके बाउ? हँ। कहलहुँ की? कोइ देखबो केलकै? से तऽ सब सुति रहल है। सब सुति रहल। आ कहलहुँ जे बाबू खाय कालमे ताकबो करै छलै? एक बार हाक ते देलक। हँ। एक बार हाक देलक, ओहिके बाद तऽ मुँह बंद कए लेलक। हँ। समझ नहि होतै, गेल होतै ओन्ने। कन्ने? पोखरि दिसन गेल होतै अथी करे लए। भागे जाओ। हम्म। अरे यार, हमरा तू तऽ यार पेटीमे बन्द कए दै छी एहि संदूकमे, तखन तऽ बुझी दम घुटै छौ, असगरे डरो होइ छै एहिमे। चोर गाँवके चोरे रहै छै, सही बात यऽ। अरे भाइ, तोरा चक्करमे हम चोर भए गेलियै, बंगोर भए गेलियै, छिनार भए गेलियै, सब तऽ तोरे चक्करमे भेलियै रे तोरी बहिन। तू एतबी गो से तू हमर लव स्टोरी छी। आ तऽ एम्हर आ ने, अपना एक बात कहै छियौ, तऽ आ ने एहिमे आइ ने। हमे केना बैठबै? हम केना ढुकै छियै एहिमे, तहिना अहाँ ढुकि जाउ ने। अच्छा ठीक यऽ, ओना घुसको। हँ, जाइ जाउ। बाप रे, आइ ओहिमे तऽ बूटम सब लागै छौ। आ तऽ की भेलै? कते ओना खर खर घुसकियौ ना, आब बजियौ। कहियौ। आइ आइ ई जींस कतेमे देलक? यौ। आँय? अहाँ कनिया जेना मुँह आर की टांगने छियै? आरो थोड़ी बात अहाँके हँसी लगैया? एहि कारण बुझियौ हम छुप कऽ एहिमे ढुकल रहूँ अहाँ दुआरे, भेँट करै दुआरे। अहाँ तऽ शुक्र रहू, हमर देरीके बात अहाँ बुझलहुँ। की? हमरा तऽ भैया अहाँ ढुका गेलियै, कोच तरमे सुता गेलियै। नहि, हमे नहि सुतल छियै। नहि नहि, हमरा इंतजारमे रही ने जगह। हमे खाना खाइत रहियै। खाना खाके अचानक याद आबि गेल? हँ, जाइत रहियै सुतै लए तऽ याद एलहुँ। हमरा खाइ लए नहि कोइ पूछैके बाद हमरा कोठीमे ढुका दैयै अहाँ ट्रंकमे तऽ कहूँ भेटै हम। अहाँ तऽ चोर छियै, तऽ अहाँके चोरोके घरमे घुसाना टेंशन नहि छै। अहाँ कारण हम की की नहि करियै रे तोरी में। बे। अरे वही जो इएह गाय छुए दुआरे तऽ हम एहि कोठीमे हँ, ढुकल भाइ। रही, अहाँ फेर की ऐपा ऐपा करै छी? हँ? हम्म, था कंट्रोल करियौ। की आब भेल? जल्दी बजी। आब एहि सन्नाटा रातिमे आब जे कभी कंट्रोल होइ ने तऽ हमरा ओते नहि होबे यऽ। अब हमे की करू? अहीं तऽ सब कुछ करबै जे केओ नहि केलकै दुनियामे से। कुछ नहीं होते, हम की करब यौ? रौ तोरी बाँहि, एते देरसँ जे एहिमे हमरा प्राण घूटैत रहए। तऽ हमे की? बेकार ने हमरा एहिमे ढुकेने रहू अहाँ। अहाँके लिए हमरा छुपा दियौ, हमे छुपा देलहुँ। तऽ कतहु आओर यारक भुसकाँरक दोगमे घुसा दैतहुँ साइनमे, आ ई ट्रंकमे घुसेने दम घुटै छै, अन्दरसँ मरै छलहुँ। ओहिमे गर्मी आपके जगै छै, तते गर्मी छै से तऽ बुझिते छियै। आ इएह दुआरे दुआरे तऽ हमहूँ कनि बहिन चोदैमे कनि कहलियै, मरबो करब तऽ कनि सेट साट भए जायत तखने ने मरब दमो घुटि कऽ, ताहि दुआरेसँ। यौ, हमरा कुछो नहि बुझल गया। अरे बहिन चोद, अहाँके नहि बुझाइ, हमरा बुझाइ छै ने, सब भए जेतै ऑटोमेटिके। की फेर वएह गप? हटियौ ने, हटैए दुआरे हमरा एहिमे सेट केने रहियै की? तब? सटै दुआरे सेट केने रहियै। तऽ हटि के बात करियौ। हटि कऽ किया बात करियौ? तब? अहाँके हमरासँ प्रेम नहि यऽ, एकर मतलब बुझाइए। हम नहि प्रेम उरेम करै छी ना। तऽ किया हमरा एहिमे ढुकेने रहूँ तखन? आँय? आँय? आइ तऽ हमरा कहलियै जे छुपा दियौ, हमर बाबूजी मारै लए खोजै छै। मारै कुट मारै मारै खोजतै। अहाँ कहलियै ने हमर बाबूजी खोजैया हमरा मारै लए, तऽ हम कहलहुँ ठीक छै छुपा दै छी, कहीं नहि मार। आँय? कुछो नहि बुझै छियै? नहि, हम तऽ कहलहुँ जे कहीं अहाँ मारि नहि खा जइयौ। मारै दुआरे हमरा एहिमे बन्द करबै? हूँ। अहाँ सँ नीक हमर बकरी सब बुधियार। आँय? बकरी सब अहाँ बुधियार तऽ है? मनुख भए कऽ कोनो कर्मक नहि छी। आ कनि धीरे बाजू, बड़ी जोरसँ आँखि करै छी से माय हाथ बेजने जाकऽ देत, मुँहो तोड़ि दाँत फाड़ै छियै से। यौ, अहाँ कहलियै ने बकरी बुधियार छै। हम तऽ बकरी बुधियार, अहाँसँ बेसी बुधियार हमर बकरी छै। तऽ हमे की कहै छी? की? कनि बकरी लगन जाइए। बकरी जगन जेबै? बकरीके तऽ रोजे चरबैत रहै छियै रे तोरी भाइ। ओ। बकरी जगन की जेबै? बकरीके मतलब ई कहलहुँ जे बकरी हमर बुधियार अहाँसँ जरूर छै। बुधियार कोन चीजमे? जे चीजमे अहाँ एजी हन एतऽ ताहि चीजमे। अहाँके तऽ छुपाबै लेलहुँ ने, आब फेर कहि लेलहुँ ने कि। तेँ ने कहलहुँ अहाँसँ बेसी बुधियार छै हमर बकरी। तऽ बुधियार केना छै? तेँ ने कहलहुँ अहाँसँ बेसी बुधियार छै। आँय, कथीमे बुधियार यऽ यौ? रे तोरी बा, इहो बात यौ पूछै छै? हमर बकरी गप करै छियै? हँ। हमर खस्सी जे करिकबा छै कनिगो के, ओ पटसँ जा तऽ पाठीके चटसँ चुमा जाइ, पटसँ चुमा जाइ छै। हँ, तऽ कहै छै बुधियार नहि छै हमर पाठियो। दै जाउ खा ना कए कऽ सटा कऽ, आ पटरू जे खस्सी जे छै चटाक मारिया खपक छै। तऽ अहाँ तऽ मनुख भए कऽ कोनो जोकरक नहि छी। बाप रे बाप। अच्छा सुनू ने। आँय? अपना एते पढ़ि रहू ने रे तोरी बहिन। नहीं यौ, हमरा भागऽ दियौ, कहीं अहाँ कान नहि कए दी। कतऽ जेबै? हँ, एना कहू, एते जोरसँ नहि ने बजियौ, माय आयत बेजना जा कऽ मारत। अच्छा ठीक छै, कोन चीज? कोन चीज? वएह जे हमर मने खस्सी जे करैत रहै छै पाठीके। बाप रे बाप। आँय? अच्छा ठीक छै, माँ से आबै छी पूछिके। है रे बहिन, इहो बात मायसँ जेतै पूछै रे तोरी बहिन? तब मायसँ पूछि कऽ एबै चुमा दे जे हमरा? हँ। सब ढह जाइ छै। दे पूछि कऽ आबै छी। हँ? जो भए जे से तोरा बहु नहि कहतौ रे तोरी बहिन। आँय? जहन माय जे बेटा तोरा माय नहि कहतौ। जो, हमरा तऽ भरि राति एते सुतले यऽ, आइ तऽ जेबो नहि हम दौड़ कऽ आगू रे तोरी बहिन। आँय? इएह दुआरे हमरा ट्रंकमे नुकेने रहौं। हँ। हँ। अच्छा ठीक छै, अखन अहाँ ट्रेनके मे सहियो सुतियौ। इएहमे फेर ढकबै? हँ। कोनो जोगरक नहि छै नहि। अहाँ नहि जइयौ। एहि जगह नहि तऽ ओहि जगह तऽ एबो। बाप रे बाप, भारी ससुरामे बतै छी। जरूर भेंट करी तोरासँ। हँ, जा पता छी, सुति रहियौ। तोरा ससुरामे एगो के जान पगला के भेषमे जे जान। आँय? तोरा ससुरामे एगो पगला के भेषमे जो। अरे बौआ, आई हाँ बढ़िया से पगला के भेष में अभी। बाय बाय। हाँ हाँ। Bye bye. सुसु। आराम बाप। चोरी भाई के हमरा ई ट्रंकमे झूठे से फंसा के रख कहू तऽ कहलक जे हमे आब रे बहिन चोरै से तऽ बढ़िआँ हम बौए जगह सुतै छलहुँ से ठीक रहू। कहू, अरे बड़ी बहिन कहू, एहिसँ तऽ नीक बौए जगह हम सुतितहुँ तऽ ठीक रहू। आओ पाओ।